लगातार 3 दिन सुहाग रात मनेबे 3 दिन। हमरो बाप गोबर से धोए छै। की तो यार हल्ला करे छी रे? ओ तोर मतलब काम करवा गेल ना? की काम गड़बड़ा गेल? एकर मतलब तोर बियाह भए गेल कि दिन रात सुतले रहबो? ई बहिन चोरा के मोबाइल सब ला ले छै आ बहिन चो बैठल रहे छै, कोनो काम नहि धन्ना करे छै बेटी चोर के छौड़ा। नहीं तऽ दिन रात बहिन मोबाइल घुसते घुसते दिमाग खराब हो रहल छै बहिन। एक तऽ घर के लोग सब बहिन बियाह के बारे में कोई चर्चे नहि कर रहल छै बहिन। लगे छै एहना रनबात नहि रहि जेबै। अरे तोरा काम धंधा नहीं झलकै छोरा, यहाँ बैठल रहे छी मोबाइल गोंजते रहे छी। तोरा खाली हमही झलकै छौ, घर में सुतल छौ, रात के के छौ? सुतल? ओकरा बियाह कर देने छै बहिन, हमरा में एते तो हमरे पर खाली ध्यान दै छै तोर ना? काम कान के नहीं झलकै छौ कि गाय माल वहाँ भूखल छै कि नहीं? ओकरा कुछ कहै छौ? आँय? की तो यार हल्ला करे छी रे? ओ तोर मतलब काम करवा गेल ना? की काम गड़बड़ा गेल? एकर मतलब तोर बियाह भए गेल कि दिन रात सुतले रहबो? हैं? सुतल रहियै। तब की करे रहते? तब आलू छिले रह की? आलू कहाँ छिले रहियै रे? देखै छै बाबू केना बोले छुन। सार उर नहीं छै ओकरो करा दे। सार छै। हाँ। ई दहेज मांगे छै की करे? हट तोरी दहेज करा के छै हमरा मां ना ना मतलब कन्या बढ़िया चाहिए। ना बाबू के जे बात पहले काल खुना बर्थवारी आवे के चाहिए। बकरी छगरी दादी। हां काल खुना लेकिन बर्थवारी आवे के चाहिए। ठीक छै ठीक। ठीक छै। हां चा करे छी हम। हां हाला गप करा समझ। हेलो। हां समधी सर प्रणाम प्रणाम। अरे ठीक छै काल एबै देखै ले बेटा उगता रहल छै, बियाह शादी करके हटा देबै जल्दी, नहीं भाग जेतै। अरे नो आवा खाना बा घर कन्या छै? अन्य छै। दादा काम छोड़े जल्दी जो बोलक नाम के बरतवारी आयल छै। हाँ चाय पानी दही न ते चलान तो आप देबै तो बैठबो दे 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 चाय पानी दे। भैया रसगुल्ला आन के भांज नहीं चाकी आ भांज होते रे। अच्छा ठीके छै होते त खेबे खोम भर होटल में नहीं खेने छी अभी तक। कहलिए वहां खेबे करबै। यहाँ सिंघाड़ा फसवा देने छै। ठीके छै भैया। दे जल्दी। नहीं खेने छी कहियो की? होटल में नहीं खेने छी अभी तक। अच्छा ताश डो डो करै छी सब ना? मैं जब तक घोड़ा बखवारी गेलिया बहन के नाश्ता नहीं देता खाइला। बाबा पानी वाली कहां था? समधी साहब सब नाश्ता पानी होएगा? अगर रसगुल्ला दे देने छै बहन के पूछै ले आबै छै। ठीक छै आब लड़का हां चल रे। रे हां लड़का के बुला के। अच्छा लड़का के बुला ले। बैठिए समझ। निकाओ। हां कने चा नाश्ता पानी भाग ले कुटुम की रे? हां भाग ले चला ना आबै छै देखबै ले। ठीक है ठीक है चल जा तुरंत जा तुरंत। समधी साहब सब नाम सब पूछ ने लिए, पढ़ल छै कि लिखल छै आ सब पूछिए ने। अच्छा मूर्खो सब छै। नहीं ओइसे कोई बात पूछै छै, छै लड़का पढ़ल लिखल नहीं पूछै छै। पूछी की नाम भेल अपने के? हमर नाम भेलै बटही सुटकू। पप्पा के नाम की भेल? पप्पा के नाम झगड़ू महतो। आ घर कहाँ भेल? घर भेलै बसनबड़ा टोला। कहाँ तक पढ़ल लिखल छियै? छियै यहाँ से लग बड़गांव तक। पागल बुझा रहल छै हमरा ई लड़का। बुझबै छै आब एने मजा आबै। ए हो, की तो सब पागल तागल बोल रहल छो? रसगुल्ला खा लेल, रसगुल्ला खा लेल। शांत की बात बाबू? वहिना बोलै छै, समझली? शांत। ई सब फदर छै अपना में। केहन लड़का बुझबै छै? ई बहन चोद मांगे छै पागल तागल रंग के। हमरा तऽ बुझबै छै कि बहन आरी बारी में पड़े रहले बोले सब करतिए तब ने संस्कार रतिया। ए हो बहन, जो कुर्बान में हाई स्कूल में पढ़ने छै, तोरा आरी बारी से लग रहल छौ। आज तक कुर्बान रंग के स्कूल कन्हौ नै छै। लगे छै फॉरवर्ड से लड़का की हम बुझबै छै वहिना। लेकिन बीच बीच में हम दिमाग न हाथ में करे लागे छै। दिमाग में लगबो करे छै। दिमाग में एकरा शॉट लगबै लए पड़तै। जल्दी फैलन करा बाबू। हाँ? जल्दी फैलन करके बियाह करवा, करना छै त करना। कहलिए कि अपने सबके ई पसंद होलै? लड़का छै। पूछने लिए सब चीज के, दादी आन के, दादा आन के नाम। बाबू, उ सब बात छोड़ा, बियाह करवा। लगातार 3 दिना सुहाग रात मनेबे, 3 दिना। केना बोलै फार्मर छै? छै, फार्मर लड़का। बहिन, लड़का के सब बापो चीज में। पागले बुझबै छै। हाँ। लड़का लगे छा कि हमरा लड़का अच्छा साफ अनपढ़ लगे छा। लगे अपन लड़की देखलो कते अच्छा छै। आलम लगन में पढ़े रहे अपन लड़की, हार्वर्ड छै। दूध से धोए धोए रखे छै लड़की के, दूध से धोए। हमरो बाप गोबर से धोए छै। ये लड़का लगे छा बहुत चालू। दो छापा। छापा निकाला। काल्हे देखे छी दारो बेटा, हम सोचलिए कि बरतुआरी जेबे ने, निकाल ले छियै काल्हे कोन हम आलम नगर में। ना, हम यहाँ कुरमान में निकालने रहिए। केना गिनै छै? लागै चिन्है छै। 6 अढ़ाई टका। अढ़ाइए गो टका। ओ 3.5 टका, 3.5। फेर से गिनिए एक दायो। आँख नहि छै हमरा, हैं? अपने के एक बार जब बोल देलियै 2.5 टका छै, तैयो कहै छियै, तैयो हम 100 टका बढ़ाइए के बोल देलियै। 3500 3.5 टका टका कहै छै, 2.5 टका। ई पढ़ल लिखल नहीं छै, जहाँ पोत के बियाह शादी करा रहल छै। अच्छा लै ने दे, मुर्गा उर्गा खिले तऽ सोल होइ जेतै। जइयो तब दुल्हा। तब। ठीके छै समधिन साहब, लड़का ठीके छै। 1 तारीख के एबै देखै ले। ठीक छै, तब जइयो। ठीके छै। हाँ, जे तब 5 तारीख के जेबै। ठीके छै तब, कोई बात नहीं। मुर्गा उर्गा बना के रखबे की? ठीक छै। बहिन चल, लड़का अपना के पसीन कहाँ लो? ओ लड़का नहीं। हमरा साफ बुझबे रे पागल। 3500 लड़का के टका बाप दऽ कहलकै देली, ठीके छै। देखते रहे। बहन के कुरकुरिया खेलेलकै नाश्ता में। भौजी कहे रहे जिलेबी खेबै। आलम नगर से रसगुल्ला लाबने रहे।